मध्य प्रदेश सरकार बजेट एला 6 महीना बीतला पर समेत खर्च करऽ नहि सकल कहैत सांसद सब आक्रोश व्यक्त कयलक अछि। मध्य प्रदेश सभा के मंगल दिन से शुरू भेल चारिम अधिवेशन के पहिल बैठक में शुभकामना मंतव्य राखैत सांसद सब प्रदेश सरकार प्रति आक्रोश व्यक्त कयने अछि। मध्य प्रदेश के पूर्व मुख्यमंत्री मध्य सरकार चालू आर्थिक वर्ष के नीति तथा कार्यक्रम आ बजेट आनैत काल बहुत प्रशंसा कयल गेलो पर 6 महीना में पूंजीगत खर्च होबऽ नहि सकल कहैत आक्रोश व्यक्त कयलनि। ओ बजेट खर्च होबऽ नहि सकनाइ के जिम्मेवारी के लेत कहि कऽ प्रश्न समेत कयने छलथि। पूर्व मुख्यमंत्री राउत जनमत पार्टी नेतृत्व के सरकार काज नहि कऽ कऽ स्टंटबाजी में मात्र लागल आरोप समेत लगौलनि। अहिले यो सरकार गठन भएको झन्डै 7 महिना हुन लाग्यो। If I am not mistaken, मलाई लाग्छ कि 2081 ज्येष्ठ 25 गते यो प्रदेशको मुख्यमन्त्रीजीले शपथ लिनुभएको र अषाढ 1 गते बजेट ल्याउनु भयो। बजेटमा नीति कार्यक्रम प्रदेश सरकारकै हुन्छ। बजेट प्रदेश सरकारले नै ल्यायो। जति प्रशंसा गरे पनि यो 6 महिनामा कति पर्सेन्ट पुँजीगत खर्च भएको छ त? यसको जिम्मेवारी कसले लिने त? आफ्नै सरकारका मन्त्रीलाई स्पष्टीकरण सोधिन्छ। वाह, क्या म्याच्युरिटी, क्या यस्तो कहीँ हुन्छ र? सरकार भनेको मुख्यमन्त्रीको हुन्छ, प्रधानमन्त्रीको हुन्छ। उसले चाह्यो भने ल तपाईँ आज बिदा, तर सरकारका आफ्नै मन्त्रीलाई स्पष्टीकरण, स्पष्टीकरण कम र स्टन्टबाजी ज्यादा। के स्टन्टबाजीले जनतालाई गुमराह गर्न सकिन्छ? एक दुईचोटि सत्तामा नरहुँदाखेरि लामो लामो फेरिस, हजारौंको लाखौंको नोकरी, किसानको समस्या, युवाको समस्या, स्वास्थ्य समस्या, लामो लामो कुरा गरेर जनतालाई दिग्भ्रमित गर्ने। बैठक में नेपाली कांग्रेस संसदीय दलक नेता कृष्ण प्रसाद यादव नेपाली कांग्रेस आ एमाले के कोन आधार में भ्रष्ट पार्टी कहने कहि कऽ जनमत पार्टी के अध्यक्ष डॉक्टर सी.के. राउत ऊपर आक्रोश व्यक्त कयलनि। ओ गठबंधन मुख्यमंत्री के काज करऽ कोनो अवरोध नहि केने सेहो दावी कयलनि। विकास निर्माणक कोनो काज करऽ नहि सकल कहैत मुख्यमंत्री सिंह ऊपर ओ आक्रोश व्यक्त कयलनि। एउटा घटकको रूपमा हामी छौँ र अहिले सरकारको नेतृत्व गरेका केन्द्रीय अध्यक्षज्यूको कुरामा नेपाली काङ्ग्रेसको ध्यान आकर्षण भएको छ। हाम्रो भनाइ छ, चले नआवे अङ्गनामा टेर भन्ने कुरा पनि एउटा हो। अर्को, आफू गर्न नसके, आफू गल्ती गरेको अर्को टाउकोमा थुपारेर आफू ढाकछोप गर्ने प्रयास गर्ने पनि हो। म भन्न चाहन्छु, म यहीँबाट भन्न चाहन्छु माननीय डाक्टर सी.के. राउतलाई, उहाँ कुन आधारमा, कुन प्रमाणको रूपमा नेपाली काङ्ग्रेस र एमाले भ्रष्ट पार्टी, कमिसन खोर पार्टी, दलाल पार्टी र यो सरकारलाई घेराबन्दीमा गरेको छ। म मुख्यमन्त्रीजीलाई यो रोस्टमबाट म जवाब लिन चाहन्छु। तहिना जनमत पार्टी के संसदीय दल के नेता महेश प्रसाद यादव बजेट में नीक कार्यक्रम सब अयलो पर कार्यविधि बनेबाक लगायत के काज सब होबऽ नहि सकला से बहुत कार्यक्रम सब प्रभावित भऽ रहल कहैत दुख लागल बतौलनि। यो सरकारले जनमुखी कार्यक्रमहरू ल्याएको र जतिखेर बजेट भाषण मार्फत कार्यक्रमहरू चाहिँ यहाँ हामीले सुन्यौँ, हामीले हेऱ्यौँ, हामीले बुझ्यौँ। ती कार्यक्रमहरू यो प्रदेशको लागि धेरै नै महत्त्वपूर्ण कार्यक्रमहरू रहेको हामीले महसुस गरेका थियौँ त्यतिखेर। र आज दुःख लाग्छ, त्यो कार्यक्रमहरू कार्यविधिहरू बन्नुपर्ने समयमा त्यो कार्यविधिहरू नबनिरहेको अवस्था। निश्चित रूपमा हामी गठबन्धनका सरकारका प्रतिनिधित्व हाम्रो पार्टीले गरिरहेछ, तर त्यो कार्यविधिहरू बनाउनु पर्ने, त्यो कार्यविधिहरूको माध्यमबाट त्यो कामहरूलाई जनताको बिचमा पुर्याउनु पर्ने हामी सबैको दायित्व र कर्तव्यभित्र पर्छ। बैठक में उठल प्रश्न सबके जवाब दैत मुख्यमंत्री सतीश कुमार सिंह प्रदेश सरकार विकास निर्माण लगायत के विभिन्न योजना सबके प्रक्रियागत काज सब आगा बढ़ौने बतौने छलथि। टेंडरके प्रक्रियामे हमरा सबके बहुत सारा योजना सब चलि गेल छै टेंडरके प्रक्रियामे, आओर किछु सब जाइयो रहल छै। आओर जे टेंडरके प्रक्रियामे जखनिए गेलाके बाद अहाँके धीरे धीरे ओ खर्च हेतै। एहिसँ पहिलुको अखनियो हमरा लग 4 वर्षके डाटा छै। पहिलो त्रैमासिक चौमासिकमे कतेक खर्चा भेल छै, दोसरमे कतेक भेल छै। तऽ हमरा नहि लागै छै जेकि हमसब बहुत पछाड़ी छी, तऽ बहुत अगाड़ियो नहि छी। एहि दुआरे जेकि हम अहाँ वएह समाजमे छियै जाहि समाजसँ विगतमे चलैत रहियै। ताहि दुआरे जे छै से अखनी तक हमसब चेंज करैके प्रयास करै छियै। बहुत सारा बात छै, ओ जे छै से हमसब प्रयासरतमे छी जेकि अगाड़ी बढ़ायल जाय, टेंडर करल जाय। हमरा सबके 64टा निर्वाचन क्षेत्रके लगभग लगभग DPR ready भऽ के स्रोत सुनिश्चितता भऽ के शायद अर्थमे फाइल गेल छै। हमरा लागै छै ओ अर्थसँ जल्दिए स्रोत सुनिश्चितता भऽ के से नीति आयोगमे गेल रहै। तऽ नीति आयोगमे हमरा लागै छै एके दिनामे ओ 64टा फाइलके योजनाबद्ध रूपसँ करबाके हमसब अर्थमे भेजबा देलियै हन। अर्थ बैठक में सभामुख रामचंद्र मंडल प्रदेश सभा सचिवालय संबंधी ऐन के संशोधन कर बनल विधेयक, प्रदेश खेलकूद विकास संबंध में व्यवस्था कर बनल विधेयक आ मध्य प्रदेश सवारी तथा यातायात व्यवस्था विधेयक प्रदेश प्रमुख से प्रमाणीकरण कयल गेल जानकारी देने छलथि। दोसर बैठक बुध दिन बैसत।